लालू यादवक कुंभ वाला बयान पर जीतन राम मांझीक पलटवार, पुछलनि कुंभ छै फालतू तऽ की चारा खायब छै पुण्य? कुंभ के फालतू कहने छलाह राजद सुप्रीमो लालू यादव। पिता लालू यादवक तुलना कर्पूरी ठाकुर से कयलनि तेजस्वी यादव, कहलनि एक दिन लालू जी के सेहो भेटत भारत रत्न। सीतामढ़ीक सोनवर्षा में एकटा कार्यक्रम में बजैत छलाह तेजस्वी। दिल्लीक बाद बिहार में सेहो डोलल धरती, भोरे भोर सिवान में महसूस कयल गेल भूकंपक झटका, नहि भेल कोनो अप्रिय घटना। पटनाक सड़क पर एक बेर फेर से उतरला बीपीएससी परीक्षार्थी, 17हम पीटी परीक्षा फेर से लेबाक अछि मांग, नीतीश सरकारक खिलाफ लगौलनि नारा। मिथिला विकास बोर्डक गठन लेल मिथिलावादी पार्टी शुरू केलक पदयात्रा, अविनाश भारद्वाजक नेतृत्व में कुशेश्वर स्थान से शुरू भेल अछि यात्रा, 50 दिन धरि पैरे चलता मिथिलावादी नेता। ट्रेन से खसि कऽ एकटा युवक के मौत, बहिन के रिंग सेरेमनी में शामिल होबय जा रहल छल सहरसा, खगड़िया स्टेशन लगीचक अछि घटना। दरभंगा सीतामढ़ी रेल लाइन पर एक संग भेटल दूटा लहास, हत्या के आशंका, जोगियारा चंदौना हॉल्टक बीचक अछि घटना। समस्तीपुर में सड़क हादसा में भेल होटल मैनेजरक मौत, तेज रफ्तार पिकअप मारलक ठोकर, विभूतिपुर थाना के अछि घटना। बेगूसराय पुलिस केलक कट्टा लहरा रील बनेनिहार युवक के गिरफ्तार, एहि मामला में एकटा नाबालिग सेहो धरायल, मसूरचक थाना के अछि मामला। बिहार स्वास्थ्य विभागक बड़का खुलासा, 12टा फर्जी नर्स 4 वर्ष धरि उठौलनि वेतन, 11टा नर्सक खिलाफ प्राथमिकी दर्ज।